शादी के दहेज में न लोटा थरिया मिलल, मौगी मोरा करिया मिलल, मौगी मोरा करिया मिलल। शादी के दहेज में न लोटा थरिया मिलल, मौगी मोरा करिया मिलल, मौगी मोरा करिया मिलल। इधर फोफी सुन लाल तू। ई और सब हाल समाचार ठीक छै? हाँ ठीक है, अपन तू अपन बता। अपनो ठीके छै। कतऽ गेल छली रे? 2-3 दिन से देखेबे नहि करै छली। गे की कहै छै, भाई के घर देखी छलै, उया में गेल छलियै लड़की देखिए। ओ, तोरा भैया के घर देखी छला? हाँ भोपी। की राय? अखन नैहरा में रहबी ना तू? हाँ रे, 6 महीना से नैहरे में छै, आब कतऽ हम चलि जेबै? आँय तें कहै छियौ, हमर भाई के बियाह हेतै, बियाह देखे के जइहे, भाय के कनिया हेतै, ओहो कनिया देख लिहे तू। आ सुन न। कथी? बराती दिन नाचो करिहे तू डीजे पर। रे नाच में तो हमरा बड्ड मन लगत रहे। हाँ। लेकिन एगो बात के डर है ना। जे कथी डर है? कोई जे वीडियो बना के हमर घर वाला के देखा देलकै तब तो हमरा मारि देत, तब हम ए कोई ने बने तो वीडियो तोहर, आ तोरा साथ हम ही नाच करबो ना। तू हमरा साथ नाच करबी? और की, एक बोतल तारी पी लेबै आ नशा में खूब तोरा साथ नाच करबो। दूर जो, तू हमरा साथ नाचै छा। गे। दवाई ले जेबै बीचे में तू नाच करते करते। हम? हाँ हाँ तू। चुप गे, केहन सब खेलरी भऽ गेला तू। आँय? आ चिंता नहि- हमरा तो तू साफे बिसरि गेला, साफे बिसरि गेला। आ तू कोनो कम के छे रे? आँय तू तऽ एक नंबर के छे। आँय आ तू चिंता नहि कर, तोहर भैया के बियाह में की तोरो बियाह में नचबो हम। हाँ हाँ, किया ने खुशी में नचबे? आँय? नचबो ने तऽ। एगे तू हमरा जे एते सतबै छै से किया गे? किया कि प्यार केला हमरा से आ बियाह ककरो और से? बियाह हम केली तऽ केली, लेकिन तू कते खुशी भऽ कऽ हमरा मटकोर में नचै छलही, कते खुशी भऽ कऽ, तऽ तेहने हमहूँ नचबो। खुशी में नाचै छलियौ? तऽ कथी तऽ गम में? में नाचि रहल छलियौ, गम में। गम में? देखली ने शराबी वाला गाना पर हमही नाच केलियौ ना तोरा बियाह में। शराबी वाला गाना पर ओते खुश भऽ कऽ नाच केले? दारू के शीशी अपना कपार पर फोड़ने छलियै आ खून टप टप बहै, से तऽ एबे नहि केले तू एको बेर। हाँ। कथी लायक तू? ताहि काल में तू खुश छले हमर से या दोसरा से, आ पुरनका से के बिसरि गेला तू। नहीं कतेक तोरा हम मानै छलियौ, बकरी चरबे आबै छलियै तऽ बसिया रोटी अचार तोरा लए लऽ के आबै छलियौ। आँय? ओते हमरा नहि कह। आ आधा हम खाइ छलहुँ, आधा तोरा खुबै छलियौ। हमहूँ आ तऽ तैयो लाबै छलियौ बिसरि ने। गेला। हमहूँ तऽ लाबै छलियौ ने खिचड़ी बना बना कऽ, जेकि सबटा खा कऽ बैठ रहै छलै तू। आँय? एगो बात कहियौ फोफी? कथी? बड़ दुख होइए हमरा, बड़ दुख होइए। अब तोरा कथी भेलो? कथी भेल गे? तोरा चक्कर में हमरा तऽ अन्न पानि नहि नीक लागैत रहैए। जखन जखन तोहर याद आबि जाए तखन, आ अरबैद के जखन खाय लए खाना पर बैसबो तखन ते याद एतो। छोड़ि छाड़ि के बकोर लागल तऽ छोड़ि छाड़ि के अपन हटि गेलहुँ, कानो नहि केलहुँ। अगर चाहे छी तोरा हमर याद नहि आबो तऽ एकटा काम कर। कथी? तू हमर जल्दी से बियाह कर ले तऽ हमर याद नहि एतो। बता छै गे, तोहर सूरत हमरा देखै छी ने तऽ हमरा करेजामे झंझना के लागैया। तोरा रूप के कौनो नहीं जोरा गे, जद देखो से कहो सब तोरा गे। गे तोरा रूप के कौनो नहीं जोरा गे, जद देखो से कहो सब तोरा गे। नहीं नजारा न लगतो भगवान के गे, जान सुनर लागै छत चांद से। नहीं नजारा न लगतो भगवान के गे, जान सुनर लागै छत चांद से। बुझली, तू एते सुंदर छी, एते सुंदर छी कि बिसरल नहीं जाइए हमरा, बिसरल नहीं जाइए। लेकिन तोरा बिसरऽ पड़तौ नहि, कियाकि हमर शादी भऽ गेलै। आँय? हाँ हाँ, शादी भऽ गेलौ तऽ की, एहिके मतलब तू ओकरा साथे खुश छी? आँय? खुश रहती तऽ अपन सासुरमे नहि रहतियै हम? हाँ, खुश रहती तऽ अपना सासुरमे। किया तऽ तऽ हमर याद के आबै हो तोरा? आबै हो? कह तऽ तू यहाँ तोरा कथी लगे? कैला छियै हम अपन नैहरामे? कैला छियै? हमरा दुआरे छै गे। अगर एतबे याद रहितौ तऽ हमरा दूरा पर दऽ के बकरी लऽ के एला तऽ एक बेर पुक्की मारि दैते से चूना लाल हम बकरी लऽ के जाइ छियौ। एना नहीं बाज तू, हल्ला केना छलियो, लेकिन 3 दिन से तोरा तो पता नहीं हो, बुझली कि ना कना पुक्की मार देता। देखी देखी बकरी दुनू को तो भागलाओ। जा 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 जा। आ बकरी ले। धन दरभंगा दोहरी अंगा, बहू से एक बेरा ले लो पंगा, मौगी हमरा नाच नचेलक, गाँव के लोग हमरा थू थू केलक, गाँव के लोग हमरा थू थू केलक। बाप रे, मौगिया कत्ता गेलै नहीं गेलै से नहीं जाए हैं। ई 6 महीना से हम अपना बेटी के दूरा पर रखने छी, मरलै कि जीलै कि कोनो मर्दाबा संगे उड़हरि गेलै, झगड़ा के लिए उठा बजरा आ तैया से हमरा छोड़ के भागि गेल। आ हमरा छोड़ियो के चालि चलन नीक नहीं लगै है। उ छोड़िया के कहै छै कि बकरी खुटैस के तू चलि आइ के दाई घर, तो छोड़ियो जे है भिनसा निकले है त साँझ के आबे है। कहाँ गेल ये? ये कहाँ गेली? बाबूजी? नेमहान। ई केना अहाँ ई सब की कऽ रहलियै हन? आँय? की करै छियै देखै नहि छियै, अपन करम कुटि रहल छी और की। रे यहाँ करम कुटुआ चाहे कुटो कुटू, वैसे हमरा मतलब नहीं है। अहाँ अपना बेटी के जे 6 महीना से रखने छियै से हमर राजकाज नहीं है यो, हमर राजकाज नहीं है। मेहमान, हम अपना बेटी के अपना दरवाजा पर रखने छी तऽ कोनो सुखे रखने छी कि दुखे रखने छी, की कहू हम। ओ अहाँ के दुख है तऽ बेटी के रखने छियै, आ हमरा घर में नहीं दुख है का? आय ई अपने हाथ से खाना पीना बना के सुनथिन ने हिनका बताबै छै सबटा बात। कथी सुनाबै, कथी सुनाब अहाँ? हिनकर जे सास छलै से हमरा छोड़ि के भागि गेलै, दुनू प्राणी में मारि पीट भेलै उठा बजरा। हाँ। आ जे हमरा छोड़ि के भागि गेलै तहिया से उ लौट के नहीं एलै, कोन मर्दाबा संगे भागलै कोन छोरा संगे भागलै से नहीं जानि। छोड़ि के भागि गेल अहाँके? हाँ। बुझियौ उड़हरि गेलै कतऽ नहि कतऽ। बुझियौ तहिया से बुझियौ हम काहे एहि काटि उमर में उड़रे के समय है। ये देखियौ तऽ बेलदिया हमर साउस के केना उड़हरि गेलै का? आँय? सुनू ने मेहमान, ई बात केकरो नहि कहबै, ई बात के हम झाँपि के रखने छलियै, अहाँ हमर दामाद छी ताहि दुआरे अहाँके ई सब बात हम खोलि के कहली, लेकिन ई बात हम केकरो नहि कहै छियै। यौ हम केकरा कहबै, केकरा हम कहबै? आँय हमरा ने केकरो उठन रहैया केकरो संगे, ने बैठल रहैया केकरो संगे, तऽ हम कहबै केकरा? आँय? अच्छा कहू ने केना केना आयल भेलै? खाइ ओ सब बात छोड़ू, अहाँके बचिया कहाँ है? अखनी हमरा भेंट कराउ। आबिते हेतै, आबिते हेतै। रे गेलै कतऽ? बकरी खुटने लगेल हन, आबैत हेतै। बकरी खुटने लगेलै हन? हाँ। आइयो हमरा बस से अहाँ बकरी चरबा रहल छी? आइ चराबे नहीं है, खुटने लगेलै हन। लेकिन अखन तक ई छौरिया नहीं एलै हन। बाप रे बा, एकर घर वाला घर पर इंतजार करे आ छौरी कत्ता रहि गेल। ओकरा कहने छलै कि तू बकरी खुटरि के चलि अइहे, आ से कत्ता झिझिरिया खेल रहल है से नहीं जाने। मेहमान। हाँ। आबिते होतै, ज्यादा समय नहीं लगतै, आबिते होतै। रे अबैत होते आ जबैत रहते से बात नहीं, चलू चलि के देखियौ कत्ता है उससे। आँय? अच्छा ठीक है, चलू चलू देखै छियै। कहियो फोनो नहि कहै छी अहाँ रे मेहमान, की हाल समाचार है, बेटी के लऽ जइयो आ नहि लऽ जइयो, कहियो कहै छी हमरा? आँय? जे हमरा बौसे अहाँ बकरी चरबा रहली हन? आँय? अरे ओकरा कहलियै चल बकरी खुटने ला, चरबे ला थोड़ी कहलियै। चलू हम ससुराल देखै में छियै। कहियो हम साग तोड़े नहि गेल कतौ, आ यहाँ नहिरा में ओकरा से बकरी चरबा रहलियै हन। समझ में दाइ फोफी, या फोफी यौ कहाँ देख रहल छी? आँय कतौ देखे नहि रहल छियै, कहाँ गेल अहाँके बेटी से? आँय एनिये के नाम तऽ कहने छलै। या कहाँ गेली छोरा पति वाली ये? ये बेटी फोफी, दाइ फोफी, ये हम आके से आयल छियै रायपुर से। अब तो हमर बाबूजी और हमर घर वाला चलल है, अब केना होतै अगर पकड़ा कोन गेलै? घर वाला हो गए ऊ? हाँ रे बे। जे झोरा रखने हो। हाँ रे, अगर बाबूजी पकड़ा गेलै देखियौ तऽ ने मारि कतऽ देतौ। है। देखै तऽ छियै। नुकायल रह। बुझियौ एकटा यहाँ के बेटी सम्हार नहीं रहे है, आँय हमर सास सम्हार में नहीं रहल, दोसरा संगे भागि गेल। आँय हम नहीं जानि कतऽ होत कतऽ नहीं से नहीं जानि। बाप रे। झोचिया कोन बात छोड़िया में ना बौआ कान या? कटियात हमरा, ना कान कटियात। मेहमान। हाँ। कहली केनी नहीं है कल, चलू ना घरे पर कहीं गेल होते बकरी लऽ के। रे आखिर गेलै कतऽ? आँय घर गेल होते अपना सब एनिये ले कहीं ओनी चलि गेल होते। चल चल बुझियौ आँय चल। कतऽ गेलै ई बाधो वन में नहीं है का हमरा तऽ छन छन जी उड़ रहल हन। चुनालाल। हाँ गे। अब जान बचलो, एक काम कर, भागत असो, नहीं तो पकड़ा जबी तो मार दे। अरे बस बस बस। ए गे, कहलियो की? तोहर से चलि एलो तऽ तू चलि जेबी आब? उ तो हमरो नहीं पता, आयल छै तऽ लऽ के हमरा चलि जेतै कि की, लेकिन हमरा ओतऽ नहि नीक लगै है, हमरा कनिको नहि नीक लगै है ओतऽ। तू चलि जेबी तऽ हमरा की हेतै? आय जे ओ कनिया पुतरा वाला खेला खेले चलिए सेहो नहि आब हेतै। आय लेकिन की करबो, हमरा तऽ डर लगै है, बाप रे। नहि आबै हेतै। हमरा ओहि बात के डर नहीं लगे है। कथी के डर लागे तऽ? हमरा ई बात के डर लगे कि हमरा लऽ के अब चलि नहीं जाए, हमरा कनिको नहीं नीक लगैत रहे है ओतऽ, बाप रे। से तऽ सही बात कहै छै। ये छोड़ा। सही बात कहै छै। या फोफी। बाबूजी, मिल गेल, मिल गेल। बाप रे बाप, गे गे गलतिया, गे निर्लज्जिया, तो शरम विचार नहीं होयो का? आय ई के छोड़ा गे, के छोड़ा आय, के छोड़ा आय? एता बस की को छले, की को छले बस संगे? बाट बाट। ये धिया पुता है, देखे नहीं छियै? अरे धिया पुता है। धिया पुता तोरा है। तऽ हम मना गोर लगे छै, गोर लगे छै। तोरा तऽ हम मना केने छलियौ ने कि हमरा बेटी साथे तू नहि एनियो नहि करिहा। मना केने छलियौ, मना केने छलियौ। बाबू। मना केने छलियौ ने। बाबू, पहले रुको, लड़का के मोच के पमी है कि नहीं से पहले चेक कर दिया। देखो देखो देखो। मोच के पमी तऽ भऽ गेल है का? आय आय, कथी लसेर हमरा बहु संगे? कथी के लसेर हो रे? आय। ए, कुछो ने, कुछो ने। ई दुनू जे सुतिया छै, की बात है? कनिया की बात है? कनिया बोर खेले चलिए, हम सब कनिया बोर खेले चलिए। बुझलियै? हाँ। कनिया बर खेले छलै। आय, ई खेला तऽ हमरा संगे पहिले खेल चुकलै हन। गे। आय। एक तऽ तोहर माय नाक कान कटा के चलि गेलो हमरा छोड़ि के, हैं, आ तू हूँ तकर बेटी जे नाक कान कटाबै छै, हैं? बाबू। शरम नहि तोरा होइ हो? कथी तोरा मना केने छलियौ ने कि बकरी खुटारि के सीधे तू घर चलि अइहे, तऽ छोड़ा साथ की लुसुर फुसुर कर छली गे? हम घर जाके कथी करती? अकेले रहती घर में। आइ काल्हि के धिया पुता होबे करे तेने हे हे नहि करबै तऽ दोसरो के दादा चढ़ि जेतै। उहे यहाँ के बेटी है भाई। देखियौ नेमहान, बात ई है कि केहन करम केली जब बौआ अहाँके एहन अवस्था में जे उहरि गेल? आँय। नेमहान। आ बेटी तेने काज कऽ रहल हन। नेमहान। की नेमहान कहै छी की? बात ई है। सुन शर्मा, चल आइ तू। बाबू, हम जाइ छी, बकरी लऽ के घर में बान्हि देबै। के हम जाइ छी। गे। आब कहाँ तू तू कतऽ चलबे? कहाँ तू आब तू चलबे कतऽ गे? जेबही? बकरी लऽ के। चल, आइ दिन के बाद नहीं रे तोरा सपना भऽ गेल। हौ चल, बहुत छिलरा खेल लेला तू। नहीं नहीं, हम नेमहान, नहीं जाब। एकरा लऽ ये कऽ। हम हम नहीं बकरी लऽ जाब। कऽ आबै छियै एकरा। हम नहीं जाब। देखिए, 6 महीना मतलब रह दू ना यार, 6 महीना। जहिया तोर माय बाप जे है हमरा हाथ हाथ देलकौ तहिया तू हमर परपट्टी भऽ गेलही। आँय, आ तकर बाद जाकऽ छिरहा नैरा में खेलै छी तऽ कथी आइ गे, कथी आइ? हम कहाँ कतऽ खेले? गलतिया, चल, अखन के अखन तोरा लऽ जेबौ हम। ये चल। 6 महीना रह दू ना आरो। 6 महीना गे, सब दिन रह ना तू एते पर नैरा में। यरबा की भतरबा रखने छ से पता नहीं। कते नीक लगै छलै ओकरा साथे हम खेलै छलियै कनिया बड़ तऽ। हाँ। आह, नहीं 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 नहीं। श्याम वाला भऽ गेला, श्याम वाली भऽ गेला, आ धिया पुता खेल सका गुड़िया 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 गे। चल, देखलिए सब्सक्राइबर बाबू, आय हे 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 नहीं करबै तऽ कुछो भऽ सकै है का। दिन समय पर सब देखै छियै केहन खराब है, से देखै छियै ने यौ? आ से देखियौ हमर बहूके, अछैत से के छोड़ि कऽ आ नैरामे चले गरोसिया देने। एहन बात होइके चाही? कहियौ तऽ अहीं सब, केना केना कऽ दिन राति हम बिताबै छी कऽ, केना केना कऽ, आ से कनिको ई नहि बुझाइ है जे से की खेलक की पीलक। से एको दिन फोन कऽ के नहि पुछलकै ई धोथियाके, बुझियौ तऽ। ताहि दुआरे कहै छी अपने सबके कि जे हमर गलती हमर बहु केलक हन से गलती अपने सब नहि करब भूलि कऽ, आ से के हमेशा जे है देखभाल करियौ।